रे छौरा, बाप रे बाप, ई छौरा के जब देखो तब दुकान छोड़ के कन्हू से कन्हू टहलैत रहे छै। रे चलवा सुनै छै रे? की बात? रे रंग झुकाउ ना। की कहै छी? तोरा काम में ना मन लगै छौ? की की कह ना? सुन। हां कहलियौ। हां रे आ एको के बोनी बाटा नहीं भेलै। ना भेलै? हां ना। हां अगर कोई रास्ता से गुजरता हां तो हम चाहे तोरा नजर पड़ो या चाहे हमरा नजर पड़े, इशारा करबो, ठीक? ठीक। तू ओकरा पटिया के लइहे दुकान पर, कहतो नहीं पियम नहीं पियम तैयो लइहे तू घीच के। ठीक छै। बुझले? कियाकि बोनी बटा नहीं भेलै रे। से 2 रुपया नहीं कमेबै त कतऽ से खेबी से कह? तो सही कहै छै। हैं? ठीक छै। हम जइए बजाबै ले कि बैठू हस्ते? सुन ना। की? एगो काम कर। की? तू लाग जो अपना काम में, बुझली? देखी। ठीक छै, हम जाइ छी। हां की पटिया के लागै छै। देखै छी। ठीक छै, जो। की जाना वाली किया ने दुकान दौड़ी चलै छै ना। बाप रे बाप, कमरा बैंक जे गेल छलियै हम। ए बाबा, की कहू, की भेलौ रे बौआ? केमहर जाइ छियै? रे हम कनी बैंक गेल छलियै, बुझले? हां कमरा बैंक। कमरा कैमरा केनरा बैंक होइ छै, केनरा बैंक। अच्छा केनरा बैंक है रे बौआ। केनरा, हां केनरा। तऽ उहे कनी गेल छलियै पाइ ताइ छोड़ाबऽ लए, बुझले? कमरा बैंक में। बाबा हाँ सुनू ने। हाँ कह ना बौआ। कहलियै ई हाँ कि चलू ना, थोड़ा सा आयल छियै अहाँ ओतऽ से दूर से, थक गेल होब। से तऽ ठीक है बौआ, गोर हाथ एकदम दुखा रहल है। कहै छी थोड़ा देर ओतऽ जे है ओतऽ चलियौ, बैस जायब आ थोड़ा है हल्का फुल्का तारी लऽ के पी लेबै, ओकरा बाद अहाँ घर जायब। रे सुन ना रे बौआ। की? तारी तब पी लेब, लेकिन हम बहुते पाइ छोड़ा के आयल छी बैंक से, की बुझले? ए बाबा, ए कहूँ कोनो दिक्कत भऽ जेतै तब। सुनू ने, हम छी ने, अहाँके कुछ नहीं होत, अहाँके पैसा के जिम्मेदारी हम रखले रहब, कुछ नहीं हेत अहाँके। आ सुन ना। हाँ तारी के तऽ हम जवानीये से शौकीन छियै, ए बुझले? बाबा की बात छै। सुनू चल ना, कतऽ तारी मिले? आगा आगा छै, चलू ए चलू बौआ, चलू। लेकिन हमरा नंग पाइ है, कनी ध्यान दिअ। हमरा हमरा पर विश्वास करू, हमरा पर विश्वास करू। हम अरे बाप रे, चल चल तारी चलू। पी। मन करै है ए सुनै छियै, देखियौ बाबा के लाल छियै आइ। अरे बाप रे, बैसू बाबा, बैठू, उमर चलू, उमर चलू। रुक रे, हमरा आइ दने जादा रे बाप रे। हे बाबा, हे बाबा, बचा के, सरिया के सरिया के। बचा बचा के, बचा के बाबा, बैसू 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 अथा बढ़िया से। रे बाप रे बाप। ए बाबा की करै छियै? रे बौआ, हमरा कनी पहिला पाइ ताइ है रे। मनुख वाला काम केलहुँ हन अहाँ। हाँ देखी बीच में। रे बौआ। हाँ हाँ रे कहाँ है तारी लाना रे? दियौ दियौ बाबा के दियौ, बढ़िया से दियौ। रे बाप रे बाप। ओना नहीं, ठीक से बैठू। बाबा बाबा गिर जाब, नीचा में चल जाब, देखै छियै, चल जाब। रे लाना तारी रे। हैया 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 हैया। रे बौआ। लिअ बाबा लिअ। अरे बाप रे, देखियौ तारी। एक नंबर तार वाला छै, तार वाला लियौ कोई ने। शिकायत नहीं मिलत हमरा तारी में। तारे वाला है ना रे? हां तार वाला छै, बड़का वाला तार छै यौ। बड दिन से मन करै छल तारी पिय के। आ हमर जे एगो बेटा है, हाँ कहै है बाउ तोरा ऑपरेशन भेल ह तऽ तारी नहीं पिय, लेकिन आइ बेटा से चोरा के पी लै छियै। ए किछ नहीं होत, पी लियौ ने, किछ नहीं होत। बाबा सुन ना, हाँ। हम की कलियै बेटा के कहलियै बौआ कैमरा बैंक जाइ छियौ। फेर कैमरा कहै छै, केनरा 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 बैंक। उहे केनरा बैंक। हमरा बुझाइ ई अन्हरा छै ने, तें एकरा केनरा सुझाइ छै। अच्छा अच्छा, नहीं उहे कहै है छौरा सब कैमरा बैंक। पियू बाबा पियू, पियू। और कस्टमर सब अइतै ना दुकान में, भीड़ नहीं लगबै के छै। ठीक है, पी लै छी कनी हम। बेटा से चोरा के पियै छियै रे बाप। आ पाइयो संग में है, कोई लऽ ले। बाप रे, तारी कते बढ़िया लगै है। पियू ना जल्दी, दोसर कस्टमर सुन ना। की? तू देखी अगला कस्टमर सब। ठीक, हम जाइ छियौ, दोसर के पकड़ जाइ छियौ। कते बढ़िया लगै है रे बाबा। एक बेर पीबै तऽ अहाँ घूर घूर अयबै। कोनो एरी गेरी के नहि छियै तारी, शनिचरी के तारी छियै। या कली औरो दियौ ना ये। पियू ना पियू ना बाप जते रे पियम बाप। पियू पियू पियू। बड़ नीक लगै है या कली कम मीठो लगै है रे बाप। अरे बाप रे या सनिचरी। हां हां बोलू ने। या बड़ सुंदर कनी औरो दियौ ना ये। लिया लिया लिया। कते मीठ लगै है तारी। बहुत पता तो सब तारी पीने जाइ छै, असर नहीं करै छै एकरा। अरे बाप रे बाप या कनी हमरा उठा दियौ ना ये। बैठू ना। अरे बाप रे बैठू। अरे ए की करै छी हमर पाइ ताइ नहि छिनू ये। अरे बाप रे रे दौड़ै जा जा रे बौआ सब हमर पाइ छिनै है। कनी तारियो पी ले रे बाप रे रे हमर पाइ छिनै है रे बौआ सब रे बौआ रे रे दौड़ै जा जा ना रे देखियौ कोना नहीं पाइ छिनै है। अरे बाप रे बाप। लोग से दौड़ा। अरे बाप रे लोग से दौड़ा। की बाप रे बाप ई दिने देखा देखी बुढ़वा के चोर लेकर है। हाय बुढ़वा तोर लाज नहीं होय है, तोरा शर्म नहीं होय है, ला शर्म होय है कि तोरा करथी। देखियो त बूढ़ भेल जा नाक लागल जा। देखियो त ई बेचारी अकेले महिला यहाँ पर तारी बेचै है, तकरा देखियो त ऊपर चढ़ल छले। हाय तोरा लाज होय है कि नहीं हो? शर्म कर बुढ़ारी में तू। मैं गे मैं गाय तक को बंगक पता नहीं हमरा छुने रहोगे रे टाटी बोलो रे हेजा वाला मार के बोलो तोरा ना चल बाप रे बाप ये बौआ रे हमरा ई फंसा रहल है रे बौआ। फसाने न लायक से हम देखलिए तू ओकरा ऊपर चला चढ़ल। हमर सब गाय खानर है। हां रे बाप रे बाप रे हमर बैग कत्ता गेल रे पाइ वाला। रे ई एक नंबर के फसाती हमरा बुझाय है रे रे ये बौआ। बौआ की अहाँ कहू एते दिन से यहाँ सब हमरा दुकान में तारी पिए छै लो, आइ तक केकरो हम खरोच नहीं लागो देलिए। रे लाठी रे आइ से त नहीं सनिचरी के दुकान आजा छै। बाप रे बाप। ये बंगक पोता ई बुढ़ौरा पी क जब नशा चलक देखे छै एक बोतल तारी पी गेलै बुढ़वा आ जब हाय, नशा चढ़ला त ई बंगक पोता जाय के बजाइयो हमरा पर चढ़ बाप के रे बाप रे बाप रे मारू नहीं बुढ़वा है अरे बाप रे बाप रे बाप। मार छिना हाय अहाँ केला भागल जाइ छी? अरे अहाँ के त दुकान है ना त अहाँ किया भागल जाइ छी? देखियो ओइ बंगक पोता के चक्कर में हम भूले गेली जे हमर दुकान छी। ये बौआ चलू। जी बड़ डरा गेल। बैसू। एहन एहन आदमी या त ना त अपना घर वाला के साथ में रखल करू। दिन समय खराब है, पिए के बाद लोग अपना मैत में नहीं रहे। चल बा चल ठीके कहै छियै बौआ। चलो, चलो। ये बैठू आराम से। लड़का सबके त बैठैयो देबै, लेकिन ए बुढ़वा उन सब पोता सबके बपहिया से भेंट क देब। चलि गेल। साइड के नाम करी छै यो। बस सनिचरी तू त मनो माल भ गेल my. लेकिन जिंदगी में हमर चलवा पहिला बेर मरद वाला काम करि गेल, नहीं त मौक यहाँ से कम दबा के नहीं रहै छल। ए भेट गेलै हमरो हिस्सा। कते हीर भीर कहारिया के गार फटल कनिया के हमरा हम बुढ़वा के ओतऽ से लाल छलियै आ हमरा पाइ नहीं देबी तू। रे तू बुढ़वा के लैबे कैलही आ हम जैसे राजनीतिक खेललियो बंगक पता छीना दै छलै पैसा। हैं बंग पता त सौसे बोतल तारी हमर पी गेलै, एक बोतल में त हम 4 गो जिला जोतै छियै आ बंग पता से गरे सब तारी पी गेलै। हैं आ तब कोन कोन खेल खेल क चान पर खेल खेल क हम ओकरा से रुपैया छै रे सारा दुआ तोरे दैले। सुन तू हमरा पैसा नहीं ना देबी रे एगो फुट्टी कर त आंख देखो नहीं देबो रुपैया देबो में से निकाल के तोरा। तो सुन की ई सुन जे खेला जे करै छी अत हैं ओ सब खेला हम गौवा के जाके कह देबो। रे गहुम पता रे टाटी वाला रे हेजा वाला मार्की वाला टुनकी वाला 4 थरिया जे 4 बेर दै छौ तोरा खेल से फ्री के आबै छै। हां तोरा जे तनखा दै छौ से फ्री के दै छौ, ऊपर से कमीशन दियौ। से सब हम नहीं जानै छियै, हम जाके कह देबो। हम जाइ छियै आइ हल्ला कह देबै गांव में। हम जाइ छियै। रे सुन रे सुन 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 इहो बम पता के लागै छै दिमाग लगबऽ पड़तै हमरा को। की सुन ना की चल घरे दऽ देबो। हम घर में नहीं जाय वाला छियौ। टुनकी वाला त रोड पर खोल के हम पैसा अथी करबै, लोक देखतै त कहतै केकर लूटलकै दुनू के तू हम आइ खेमे। चल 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 चलै छी। देखलियै अहाँ सब आइ काल्हि कोनो महिला से मुँह नहि लगाना चाही। कनि गली तारी पिय ले तऽ सब पाइयो लूटि लेलक, धनो गेला धर्मो गेला, उल्टे हमरे फंसा देलक। देखलियै दर्शक बंधु अहाँ सब, आ ई वीडियो देखऽ के हुआ तऽ ई चैनल के नाम छै दीपक उजाला इंटरटेनमेंट। ओहि पर अहाँ एक से बढ़ि कऽ एक मैथिली कॉमेडी वीडियो सब देखब आ चैनल के सब्सक्राइब करब, लाइक करब आ शेयर सेहो करब। इएह के साथे हम परदेसी बाबा अहाँ सबसे विदा लै छी। नमस्कार, जय मिथिला आ जय मैथिली।